अहाँ सब TWR के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग से बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सबके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँ के जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम जे अहीं के थीक, एहिमे हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नामक ऊपर कर रहलहुँ हैं। पछला अध्ययन में अर्थात अध्याय 8 में साधु पॉल विश्वासी लोकक छूटक विषय पर स्वतंत्रता के ऊपर विचार कयने छथि। हमरा लोकनि देखलहुँ हैं कि खाय पिए से बढ़िकऽ परमेश्वरक राज थीक। ई स्वतंत्रताक विषय छल, मुदा मसीह लोकक स्वतंत्रता जहन भेटल छनि तऽ बहुत बेर हमरा सब अपन स्वतंत्रता के गलत फायदा उठाबैत छी। ई बात हमरा सभक नहि करबाक अछि, तैं हमरा लोकनि देखै छी अर्थात अध्याय 9 में हमरा लोकनि देख रहलहुँ हैं बा देखब कि मसीह लोकक कतेक बातक स्वतंत्रता जे भेटल छनि तकर प्रयोग कोना को अपन जिंदगी में अर्थात व्यवहारिक जिंदगी में करता हा। जेना हमरा लोकनि देखलहुँ हैं कि जे किछु खाय पियैके विषयमे हमरा लोकनि देखै छी, जाहि बातक प्रभु मना कयने छथि ओहि वस्तुक तऽ हमरा लोकनि कहियो नहि खायब, मुदा जाहि वस्तुके प्रभु मना नहि कयने छथि तकरा हमरा लोकनि खा सकैत छी, मुदा स्मरण राखब कि एहि बातसँ दोसराके तकलीफ नहि पहुँचनि। ध्यान दियौक कि एहि वस्तुसँ बा एहि काज करलासँ दोसराके तकलीफ नहि पहुँचनि। अर्थात एकर अर्थ इएह भेलैक कि हमरा सभक स्वतंत्रता सीमित अछि। साधु पॉल अपन प्रेरितक पोथी एहिठाम लिख रहल छथि कि हम अहाँके जे बाजि रहल छी तकरा ऊपर अहाँ विशेष कऽ कऽ ध्यान देबैक। कुरिन्थक नामसँ जे ओ पाती लिखने छथि, जाहि पातीक हमरा लोकनि अध्ययन कऽ रहलहुँ हेँ, एहि पातीमे ओ बाजि रहल छथि कि प्रभुक व्यवस्थाक अधीनतामे रहनाइ विश्वासीके महान काज थिक। आ जँ अहाँ स्वयंके विश्वासी कहैत छी आ प्रभुक अधीनतामे रहैके विचार नहि राखैत छी, अर्थात अहाँ स्वतंत्र सबठाम रहऽ चाहैत छी, तकर मतलब इएह भेलै कि अहाँके विस्तार भऽ गेल अछि, मुदा अहाँ आब प्रभुक सङ्गे नहि रहि सकलहुँ हेँ। भोजन वस्तुके प्रभुक काज बेसी नीक छनि, अर्थात भोजन वस्तुसँ विशेष बढ़िकऽ ई काज थिक कि हमरा सब प्रभु यीशु मसीह के सुसमाचार कोना पसारबेक, लोक सब प्रभुक राजमे कोना औतेक, तकरा ऊपर विशेष चिंता राखैके चाही। एहि बातक साधु पॉल एहिठाम कुरिन्थक कलीसियाके बता रहल छथि। ओ कहै छथि कि खाय पियैसँ जँ एहि बातक बीचमे अड़चन आबैत अछि तऽ तकरा अहाँ परित्याग कऽ दियौ, अर्थात एहि स्वतंत्रताके अहाँ सीमित रह दियौक, एहि स्वतंत्रताके अहाँ नाजायज फायदा नहि उठाबियौक। अब साधु पॉल विश्वासीक एहि स्वतंत्रताक ऊपर विषय पर विचार कऽ रहल छथि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होयत कि हमरा सभक जे स्वतंत्रता भेटल अछि ओ बड्ड सीमित थिक। हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे अद्भुत बात परमेश्वरक कलीसियाके सिखेबाक अछि ओ इएह थिक कि हमरा सब नीक रीतिसँ परमेश्वरक आज्ञाक ऊपर चलि रहलहुँ हेँ। पिता परमेश्वर जाहि कारणे प्रभु यीशु मसीहके एहिठाम एहि संसारमे पठौने रहथि, मनुखक हाड़ मासमे हुनक आबैके जे इच्छा रहनि, जे उद्देश्य रहनि से पूर्ण हुएक। आ ई पूर्ण करऽवला हमरे लोकनि छी। जँ हमरा लोकनि एहि बातक पूर्ण नहि करबै तऽ के करतैक? आ सर्वप्रथम साधु पॉल अपन अपन एहि निजी अधिकारक ऊपर बहस कऽ रहल छथि कि अहाँके जे अधिकार भेटल अछि तकर अहाँ कोनो नाजायज फायदा नहि उठाबियौक, किएक तऽ हुनक अधिकार बहुत ठाम चुनौती दिअवला सेहो छनि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 1 पद में साधु पॉल एहि बातक एहिठाम बाजि रहल छथि कि हम स्वतंत्र नहि, कि हम प्रेरित नहि थिकहुँ हेँ, कि हम यीशु जे हमर प्रभु थिकाह नहि थिकहुँ हेँ बा हुनका हम नहि देखलहुँ हेँ, कि अहाँ सब प्रभु के हमर बनावल नहि थिकहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टता के साथ कुरिन्थक विश्वासी के पूछि रहल छथि कि हम स्वतंत्र नहि छी, कि हमरा सब प्रेरित नहि छी? अर्थात कि हम प्रेरित नहि थिकहुँ हैं? अर्थात यीशु हमरा सभक प्रभु नहि थिकाह? कि हमरा कारणे अहाँ सब प्रभुमे नहि एलहुँ हैं? तरह तरह के प्रश्न साधु पॉल हुनकासँ पूछैत छथिन आ एहि द्वारा पूछैत छथिन जाहिसँ हुनका सभक मध्यमे जे विवाद छनि से विवाद खत्म भऽ जाय। ओ कहैत छथि कि हम प्रेरित नहि थिकहुँ हैं। ओ कहैत छथि कि जे अहाँ प्रभु यीशु मसीह के प्रेरित नहि थिकहुँ हैं। ई बड स्पष्ट उत्तर भेल। आ प्रश्न उठि रहल अछि जे की अहाँ प्रभु यीशु मसीह संग काज करऽवला नहि थिकहुँ हैं? आब जहन अतेक नीक संज्ञा अहाँके भेटल अछि, अतेक उचित स्थान अहाँके भेटल अछि, प्रभुके दिससँ जहन अहाँके एतेक आदर भेटल अछि, तऽ की अहाँ एहि आदरक अनेरे गमा देबैक? जँ हम दोसराके लेल प्रेरित नहि थिकहुँ हैं, एहिके बादो तऽ अहाँके लेल थिकहुँ हैं, किएक तऽ अहाँ प्रभुमे हमरा लेल प्रेरिताइके छाप थिकहुँ हैं। एहि बातक अहाँ पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 2 पदमे देख सकैत छी। ओ एहिठाम बाजि रहल छथि जे अहाँ जे दोसर बरखक लेल अर्थात दोसर लोकक लेल एहि तरहक बातक बाजि सकैत छी, मुदा हमरा लेल तऽ अहाँ प्रभुक लोक थिकहुँ हैं। साधु पॉल एहिठाम स्वयंके बड विनम्र करैत कहैत छथि कि भऽ सकैछ कि दोसराक लेल हम प्रेरित नहि होयब, मुदा अहाँके लेल तऽ छी, किएक तऽ अहाँ सब एहि बातक जानैत छी कि हमरे कारणे अहाँ सब प्रभुमे अयलहुँ हैं आ प्रभुक सच्चाइके विषयमे सिखलहुँ हैं। एहिसँ पहिने अहाँ सब प्रभुक विषयमे नहि सुनने छलहुँ हैं आ नहि हुनका अहाँ जानैत छलहुँ हैं। ई बातक एहिठाम साधु पॉल हुनका सभक बता रहल छथि। अर्थात विश्वासीके संख्या बहुत भऽ गेल छलै, सेहो एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी, किएक तऽ अतेक पैघ पैघ समस्या कुरिन्थक कलीसियामे आबि गेल रहै। ई एहि बातक स्पष्टता अछि कि ओतऽ विश्वासीके संख्या दिन ब दिन बढ़ैत चलैत जाइत रहै। जे हमरा जाँतैत छथि हुनका हेतु हमर यैह उत्तर अछि। साधु पॉल कहै छथि कि जे केओ हमरा जाँचैके कोशिश कऽ रहल छथि, हमर उत्तर हुनका लेल यैह थिक कि हमरा खाय पियैके अधिकार नहि अछि। साधु पॉल एहिठाम कुरिन्थक कलीसियामे बाजि रहल छथि वा हुनका बता रहल छथि पाती लिख कऽ। जेना हमरा लोकनि जानैत छी कि जाहि कालमे एहि पाती लिखल गेल रहै ओहि कालमे साधु पॉल कुरिन्थमे नहि छलाह। 4 पदमे ओ कहै छथि कि हमरा खाय पियक अधिकार नहि थिक। साधुओ पॉल तऽ मनुख छलाह, एहि बातसँ ओ स्पष्ट कऽ दैत छथि कि जेना अहाँ मनुख छी, हमहूँ तऽ अहीँके जकाँ मनुख थिकहुँ हेँ। ग्रीक भाषामे तकरा अनुसार एहि शब्दक शाब्दिक अर्थ होइत अछि कि बचाबऽवला, अर्थात प्रभु यीशु मसीहके दिससँ ओ एहिठाम बचाबऽवला नियुक्त भऽ कऽ हुनका सभक बीचमे गेल छलाह, जाहिसँ प्रभुक न्याय आसनक सन्मुखमे जतेक विश्वासी छथि ओ खूब नीकसँ ठाढ़ भऽ सकैक। हमरो सभक अपन अपन जिंदगीमे एहि बातक दिस ध्यान देबाक अछि कि हमरा सब प्रभुक जोग भेलहुँ हेँ कि नहि। अर्थात हमरा सभक जतेक ताकत प्रभु देने छथि ओहि ताकतक अनुसार हमरा लोकनि घोषणा कऽ सकैत छी कि हमरा सब प्रभुक लेल काज करब आ तहने हमरा सब हुनक न्याय आसनक सन्मुखमे ठाढ़ भऽ सकलहुँ हेँ। यह घोषणा करलाक बाद हमरा लोकनि बुझि सकैत छी। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 13 पदमे एहि बातक पुष्टि होइत अछि कि हमरा ई अधिकार नहि अछि जे हम कोनो मसीह बहिनक संगे विवाह कऽ लियैक, जेना कि अर प्रेरित अर कैफा कयने रहथि। साधु पॉल एहिठाम पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 5 पदमे ई बातक बताबैत अछि। तहन जँ अहाँ एहि पदक देखबैक तऽ पायब कि साधु पॉलक विवाह नहि भेल रहनि। ओहिठाम बता रहल छथि कि हम प्रभुक कारणे अहाँके सन्मुखमे छी आ अहाँके लेल काज कऽ रहलहुँ हेँ, जाहिसँ अहाँके जिंदगी बचैक आर अहाँ प्रभुक शरणमे आउ। साधु पॉल बाजि रहल छथि जे हमरा की एहि बातक अधिकार नहि अछि जे हम और प्रेरितक जकाँ विवाह शादी कऽ ली एकटा विश्वासी बहिनसँ। तऽ स्पष्ट भऽ जाइते अछि एहिठाम कि साधु पॉल विवाह नहि कयने रहथि। साधु पॉल बता रहल छथि कि जँ अहाँक विवाह भेल अछि तऽ अहाँ एहि बातसँ दुखी सेहो नहि होयब, किएक तऽ अहाँक जीवन संगिनी अहाँक संगे छथि आ ओ सेवकाईमे अहाँक सेवार्थ ठाढ़ रहैत अछि। ई एहिसँ बढ़िकऽ आर की भऽ सकैत अछि कि अहाँ असगरे नहि थिकहुँ हेँ। हम तऽ असगरे प्रभुक सेवा कऽ रहल छी, बहुत ठाम हम असगरे मार सेहो खयलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि प्रेरितक पोथीमे देखैत छी। एहिठाम चूँकि असगरे रहबाक निर्णय ओ लऽ चुकल रहथि, तैँ साधु पॉल असगरे छलाह। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि जँ अहाँ असगरे रहबाक निर्णय लऽ चुकल छी अपन हृदयसँ, तऽ अहाँ रहू, कोनो बात नहि। एहिसँ प्रभुके प्रसन्नता भेटतनि। ई नहि कि प्रभु अहाँसँ दुखी भऽ जेता, से बात नहि। ओ अपन पत्नीके प्रभुके कहै छथि, अर्थात ओ बता रहल छथि कि जे पत्नी अहाँके सङ्गे अछि आ जँ ओ अहाँके पत्नी थिक तऽ ओहो प्रभुक सेवा कऽ सकैत अछि। तहन हमरा लोकनि देखैत छी कि पतरस विवाहित छलाह आ ओ अपन पत्नीके अपना सङ्गे राखैत छलखिन। प्रभु यीशु मसीहक भाय याकूब, यूदा आ सब सेहो विवाहित छलाह। पौलुस एहि तरहक समस्याके सामना कऽ रहल छथि, जे समस्याके सामना आर दोसर प्रेरित नहि कयने रहथि। मुदा जतेक ओहिमे विवाहित लोक छलाह ओ सब अपन अपन पत्नीके अपना सङ्गे राखि कऽ परमेश्वरक सेवामे लागल रहैत छलखिन। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 6 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। आ ई नहि कि अधिकार मात्र हमरा और बरनबासक नहि अछि जे कमाइ कयने छोड़ि कऽ छोड़ि दियैक। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि खाली हम आ बरनबासे ई नहि छी, मुदा हमरा सब गोटे की काज अछि कि परमेश्वरक राजक प्रचार करी, अर्थात सुसमाचारक विषयमे अपन भाइके, अपन बन्धुके, अपन गामके, अपन समाजके आ बात जतऽ जतऽ हमरा लोकनि जाइत छी ओहिठाम जाकऽ लोकके बताबिक। एकर अर्थ इएह भेलै हमर भाइ बहिन कि हमरा सब प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक हुनका लग लऽ जइयनि जे नहि सुनने छथि, मुदा जे कनि मनि सुनने छथि हुनको बताबियनि कि प्रभु की छथि आ ओ अहाँके लेल की कयने छथि आ कोना कऽ अहाँ हुनका द्वारा उद्धार पाबि सकलहुँ हेँ। एहिठाम 6 पद एहि बातक ओ बताबैत छथि। अहूँ 6 पद हम अहाँके सङ्गे देखब। आ ई नहि कि अधिकार मात्र हमरा और बरनबासक भेटल अछि जे कमाइ करनाइ छोड़ि दियैक। एहिठाम एकटा बात आओर स्पष्ट होइत अछि कि साधु पॉल आ हुनक जे संघतिया बरनबास छलाह ओ सब अपन अपन कमाइ छोड़ि कऽ प्रभुक राजक बढ़ोतरीक लेल काज करनाइ आरम्भ कऽ देने रहथि। ओ कहैत छथि जे आर बरनबास आ बाड़ी पर रहैत छलाह आ जाहिमे ओ प्रभुक लेल प्रार्थना चलाबैत रहथिन। एहि बातक सेहो इतिहासकार सब बताबैत छथिन कि जतऽ जतऽ पौलुस जाइत छलाह ओतऽ ओ सबके बजा कऽ प्रभु यीशु मसीहके विषयमे बताबैत रहथिन। मुदा जतेक काल धरि साधु पॉल एहि संसारमे अपन देहीके साथ जीवित छलाह ओ प्रभुके सुसमाचारक प्रचारक लेल ललक अपना जिंदगीमे राखैत छलखिन। यह बात हमरो सभक करबाक अछि, तैं साधु पॉल एहि पोथीमे एहि तरहक बात कऽ रहल छथिन। की व्यवस्था ई नहि कहैत अछि? किएक तऽ मूसाक व्यवस्थामे ई लिखल अछि जे एहिठाम जतेक बात अहाँ देखैत छी ओहि सबटा बातक अहाँके करबाक अछि। किएक तऽ परमेश्वर एहि बातक विशेष चिंता करैत छथि कि अहाँ कोना हुनक राजक बढ़ोतरीके लेल काज कऽ रहलहुँ हेँ। परमेश्वरक चिंताके विषयमे एहिठाम साधु पॉल कथा कऽ रहल छथि। ओ बता रहल छथि कि परमेश्वरक सबसँ बेसी चिंता इएह छनि कि समस्त मनुख जाति उद्धार पाबैक आ हुनक राज्यमे प्रवेश करैके। यह बात आजुक दिनमे हमरा सभक चिंतन रहबाक चाही, जाहिसँ किएक तऽ हमरा सब प्रभुक बेटा बेटी बनि गेलहुँ हेँ, तहन हुनक परिवारक सदस्य भेलाक कारणे हमरा सभक सेहो इएह चिंता रहबाक चाही कि सब केओ प्रभु यीशु मसीहक विषयमे जानैक आ हुनक राज्यमे आबैक आ कालांतरमे प्रभुक राज्यमे प्रवेश पाबैक। परमेश्वर मात्र एहि बातक लेल विशेष चिंता राखैत छथि आ मनुख जातिक उपयोग एहि बातक लेल ओ करऽ चाहैत छथि। एहि श्रेणीमे आजुक दिन अहूँ जुटि रहलहुँ हेँ बा हमरा सब जुटल छी। यह काज कऽ कऽ हमरा सब प्रभुके प्रसन्न कऽ सकैत छी। ई हमरे लेल लिखल गेल अछि, किएक तऽ उचित अछि जे ओ जोतैवला आशाके साथ जोतेक आ दौनी करऽवला खूब नीकसँ दौनी करे आ तकरा अनैक। तैं जहिया हम अहाँक लेल आत्मिक वस्तुक बाउ कयलहुँ हेँ तऽ की कोनो पैघ कथा नहि अछि जे अहाँक दैहिक वस्तुक फसल काटैक। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि हम तऽ अहाँ सभक लेल आत्मिक बाग कऽ देलहुँ हेँ। आ दौनी सेहो कऽ रहलहुँ हेँ। तहन आब जहन अहूँके इएह काज आबैत अछि कि अहूँ इएह काज करू आ लोकक जिंदगीमे आत्मिक बातक बाउग कऽ दियौक। पौलुस एहि बातक गलतियोक पत्रीमे सेहो उल्लेखित करैत छथि आ ओ अहाँके बताबैत छथि कि आत्मिक वरदान और आत्मिक बातक सिखा रहल छथि। हमरा सब जनैत छी कि जाबे धरि हमरा सभक जिंदगीमे आत्मिक वरदान नहि आयत, हमरा सब प्रभुक संगतिमे आत्मिकताके साथ खूब मजबूतीके साथ आगाँ नहि बढ़ि सकलहुँ हेँ। यह बात प्रभु सिखा रहल छथिन। तहन ओ बड उचित कथा कऽ रहल छथि। जहन आओर लोकक अहाँक ऊपर ई अधिकार अछि तऽ की हमर ई एहिसँ बढ़ि कऽ अधिकार नहि अछि? मुदा हम एहि अधिकारक काजमे लागल छी वा अहाँक आनऽ चाहैत छी, मुदा सब किछु सहैत छी जाहिसँ हमरा कारणे मसीहके सुसमाचारक ऊपर कोनो रोक नहि लागैक। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ 12 पदमे बाजि रहल छथि कि हम समस्त अधिकार रहलाक बादो प्रभुक लेल कष्ट एहि द्वारा उठा रहल छी जाहिसँ वा जाहि कारणे, विशेष कऽ कऽ हमरा कारणे मसीहके सुसमाचारक कोनो तरहक रोक नहि लागैक। अर्थात मसीहके सुसमाचारक ऊपर कोनो तरहक दुख वा रोक नहि लागैक। ओ चाहैत छथि कि परमेश्वर पवित्र छथि, तैं हुनक पवित्रता समस्त मनुख जातिमे पसरैक। पौलुसक अपन अधिकारक जतेलाक बाद बहुत बाट धरि वा बहुत काल धरि एहि तरहक अधिकारक हमरा लोकनि देखैत छी, मुदा ओ एहि बातक बता रहल छथि कि मसीहक सुसमाचारक कोनो जोर नहि पहुँचैक। साधु पौलक विशेष चिंता यह रहनि कि प्रभु यीशु मसीहक सुसमाचार जे मनुख जातिके जीवन प्रदान करैत अछि, हुनका कारणे कोनो चोट नहि पहुँचैक। ओ सुसमाचारक लेल बाधक बनबाक इच्छा नहि राखैत छथि। हमरो सभक यह काज करबाक अछि कि प्रभु यीशु मसीहक सुसमाचारक प्रचारमे हमरा सभक कारणे कोनो चोट नहि पहुँचैक। की अहाँ नहि जानैत छी जे पवित्र वस्तुक सेवा करैत अछि ओ मन्दिरसँ एहि बातक खाइत अछि, आर जे वेदीक सेवा करैत अछि ओ वेदीक संगे भागी होइत अछि? साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि कि जँ हमरा सब प्रभुक सेवकाईमे लागल छी तऽ भोजन वस्तु सेवकाइएसँ हमरा सब गोटेके प्रभुक दिससँ भेटत। किएक तऽ एहिठाम ओ बता रहल छथि कि जे वेदीक सेवामे लागल छथि हुनका ओतेसँ हुनक वस्तुके प्राप्ति होइत छनि, अर्थात जाहि वस्तुक हुनका आवश्यकता छनि। ई परमेश्वरक तरीका अछि, ई कोनो मनुखक तरीका नहि थिक। जहन हमरा सब एहि बातक खूब नीक रीतिसँ जानैत छी तहन एहिके बादो हमरा सब प्रभुसँ फरक किएक भऽ जाइत छी? आब एकटा पद एहिठाम लिखल गेल अछि, पद भेल 14। जँ पवित्र पोथी अहाँके लग अछि तऽ अहूँ खोलि कऽ देखियौ। एहि रीतिसँ प्रभु सेहो ठहरौने छथि जे लोक सब सुसमाचार सुनाबैत छथि तऽ हुनक जीविका सुसमाचारसँ चलैक। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 9 अध्याय आ तकर 14 पदमे एहि बातक साधु पॉल एहिठाम स्पष्ट कऽ दैत छथि। ओ कहैत छथि कि एहि रीतिसँ प्रभु सेहो ठहरौने छथि जे लोक सुसमाचारक सुनाबैत छथि तऽ हुनक जीविका सुसमाचारसँ चलैक। मान लियौ अहाँ प्रभुके सेवकाईमे लागल छी आ भाइ सब अहाँके जँ मदद नहि करता तऽ अहाँ कोना कऽ अपन जिंदगीके आगाँ लऽ जा सकलहुँ हेँ? ई गलत बात नहि भेल, किएक तऽ आर्थिक रूपमे वा शारीरिक रूपमे हमरा सभक सहायताक जरूरत अछि। मान लियौ विशेष कऽ कऽ शारीरिक रूपे तऽ अहाँ प्रभुके लेल काज कऽ रहलहुँ हेँ, आर्थिक मददक जरूरत अहाँ अछि तऽ बहुत भाय बहिन सब जे कलीसियामे छथि ओ अहाँके मदद कऽ सकैत छथि। पौलुस कोनो दशमांश नहि लैत रहथि, मुदा कुरिन्थक कलीसियाक काज ओ करैत छलाह। आ ओ एहि बातक घोषणा कऽ रहल छथि कि अहूँ सब एहि बातक सीखू कि जे केओ सुसमाचारक प्रचार कऽ रहल छथि हुनक भरण पोषण सुसमाचारेसँ होइक। मुदा पौलुस तऽ तम्बू बना बना कऽ तकरा बेच बेच कऽ सुसमाचारक प्रचार करैत छलाह, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि जँ हम ई नहि करब तऽ अपन जीविकाके कोना कऽ चलायब। मुदा एहिठाम जे पवित्र आत्मा हुनकासँ कथा कऽ रहल छथि पौलुससँ, तैं पौलुस एहिठाम एहि बातक एहि पोथीमे लिखने छथिन। आ जँ हम सुसमाचारक सुनाबैत एहिमे हमर कोनो घमंड नहि, किएक तऽ ई तऽ हमरा लेल आवश्यक अछि। आ जँ हम सुसमाचार नहि सुनाबी तऽ हमरा ऊपर हाय। एहिठाम पद 16 में साधु पॉल बाजि रहल छथि कि जहन हमरा सब मसीहके मानि चुकलहुँ हेँ, जहन हमरा सब प्रभु यीशु मसीहसँ उद्धार पाबि चुकलहुँ हेँ, हमरा सभक पापक माफी भऽ चुकल अछि, एहिके बादो जो हमरा सब सुसमाचार नहि सुनाबै छी तऽ हमरा सभक ऊपर हाय। आ जँ हमरा सब सुना रहल छी तेकर मतलब इएह भेलै कि हमरा सब अपन कर्तव्य कऽ रहल छी, कोनो विशेष बात नहि कऽ रहलहुँ हेँ। हम एहिठाम पौलुसक ओहि पवित्र भावनाके बड आदर करैत छियनि, किएक तऽ पौलुस एहिठाम बता रहल छथि कि जे आज्ञा प्रभु अपन वचनक माध्यमसँ हमरा सब गोटेक देने छथि कि प्रभु यीशु मसीहक सुसमाचार एहि संसारक कोना कोना तक लऽ जइयौक, आ जँ ई काज हमरा लोकनि कऽ रहल छी तऽ कोनो बड पैघ काज नहि कऽ रहलहुँ हेँ। हाँ, ई बात जरूर अछि कि हमरा सब हुनक आज्ञाके पालन कऽ रहल छी। एहि बातसँ प्रभु जरूर प्रसन्न होइत होता कि हमर धियापुता ई काज कऽ रहल छथि, किएक तऽ जे आज्ञा हुनका देने रहनि से पालन ओ सब कऽ रहल छथि। यह बात हमरो सभक सिखबाक अछि। पौलुस एहि मकसदसँ सुसमाचारक प्रचार नहि करैत रहथि, मुदा प्रभु यीशु मसीहक आज्ञा जे हुनका ऊपर रहनि, किएक तऽ हुनके दिससँ प्रेरित साबित भेल छलाह, प्रेरित नियुक्त कयल गेल छलाह, तैँ ओ हुनक आज्ञाके मानि रहल छथि आ तकरा ऊपर ओ चलि रहल छथि। किएक तऽ हमरा लोकनि जानै छी कि दमिश्कक बाटमे स्वयं प्रभु यीशु मसीह हुनकासँ कथा केने छलखिन। एहिठाम अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओतेक पैघ कष्ट उठा कऽ, जतेक कष्ट उठा कऽ सुसमाचारक प्रचार साधु पॉल करैत रहथि, बहुत कम लोक आजुक दिनमे कऽ रहल छथि। हमे नहि कहब कि हुनका तरह सुसमाचारक प्रचारक नहि भेलाह, से नहि, मुदा बहुत कम लोग आजुक दिनमे हमरा लोकनि देखै छी। सुसमाचारक प्रचार हमर अधिकार अछि आ एहि रीतिसँ हम बनावल गेलहुँ हेँ आ एहि कारणे हमरा सभक प्रभु यीशु मसीह बचौने छथि। अहाँ तऽ बचि गेलहुँ हेँ, आब अहाँके जरूरत अछि कि अहाँ अपन पड़ोसीके, अपन भायके, अपन बन्धुके सेहो बचाबियौक। यह सेवकके महान काज थिक आ यह हुनक महान सेवकाई थिक। किएक तऽ आजुक विषय वस्तु हमरा सभक यह अछि कि सेवकके की काज अछि जहन अहाँ प्रभु यीशु मसीहक सेवक बनि गेलहुँ हेँ। ओहिठाम साधु पाल बाजि रहल छथि कि अहाँ अपन अधिकारक दुरुपयोग नहि करियौक, मुदा तकरा सदुपयोग करियौक। जँ अहाँ ओहि बातक दुरुपयोग कऽ रहल छी तेकर मतलब इएह भेलै कि अहाँ प्रभु यीशु मसीहके नीक लोक नहि थिकहुँ हेँ। यह अधिकार जहन प्रभु अहाँके देने छथि तहन एहि अधिकारक अहाँ सदुपयोग करियौक, दुरुपयोग नहि करियौक। किएक तऽ सबसँ स्वतंत्र भेलाक बादो हम स्वयंके सभक दास बना देलहुँ हेँ, जाहिसँ अधिक लोकक खींच कऽ लऽ आनियैक। एहिठाम साधु पॉल पद 19 मे कहैत छथि एहि बातक। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहूँ हमरा संगे खोलि कऽ देख सकलहुँ हेँ। किएक तऽ हम सबसँ स्वतंत्र भऽ गेलहुँ हेँ, अर्थात स्वतंत्र भेलाक बादो हम स्वयंके सभक दास बना देलहुँ हेँ, जाहिसँ अधिक लोकक खींच कऽ लऽ आनियैक। आ एहि तरहक गवाही ओ स्वयं अपना सेवकाईके विषयमे दऽ रहल छथि। आओर हम सब किछु सुसमाचारक लेल करैत छी, जाहिसँ दोसरोके संगे हुनक भागी बनि जाउँ। एहिठाम साधु पॉल पद 23 मे बाजि रहल छथि कि हम एहि दुआरे एहि काजक कऽ रहलहुँ हेँ कि जाहिसँ दोसरोके संगे हम हुनक सहभागी बनि जइयनि। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि हम एकटा मात्र धावक छी आ धावकक जकाँ धोग रहल छी, जाहिसँ प्रभुक बाट जतऽ धरि जेतैक ओतऽ धरि हम जा सकी। हम तऽ ई नहि कहब कि हम ओतऽ पहुँचिए जायब, मुदा एहि बाटमे हम धोगि रहल छी आ धोगैत ओतऽ चलैत जायब। कि अहाँ एहि बातक नहि जानै छी जे दौड़मे तऽ सब केओ दौड़ैत छथि, मुदा इनाम एके गोटेके मिलैत छनि। अहाँ ओहि तरह दौड़ियोक जाहिसँ अहूँ जीत सकू। एहिठाम साधु पॉल बता रहल छथि कि निराश नहि होउ, जँ अहूँ एहि लाइनमे लागल छी, प्रभुके लेल धोग रहल छी तऽ अहूँके इनाम भेटत। निराशाक कोनो बात नहि थिक। अर्थात प्रभुके सेवामे जतेक लोक लागल छथि हुनका निराशा नहि भेटतनि। भऽ सकैत अछि कि बहुत दिन अहाँ निराशामे होयब, बहुत तरहक तकलीफमे अहाँ होयब, मुदा एहि सभक बादो प्रभुक परम शान्ति जे सबसँ पैघ कथा थिक तकरा अहाँ पायब, एहिमे कनिको सन्देह नहि थिक। एहिठाम हम अहाँके सम्मति दऽ रहल छी कि अहाँ जँ प्रभुक सेवकाईमे छी तऽ घबरायब नहि। बहुत केओ आबि कऽ अहाँके हतोत्साहित करत, अहाँके कमजोर कऽ देत। एहिठाम 25 पदमे साधु पॉल एहि बातक बता रहल छथि, किएक तऽ हमरा सभक इनाम जितबाक अछि, तैं हमरा सभक मसीहक दौड़मे लागैके अछि, अर्थात भीड़क अछि। तैं हम एहि रीतिसँ दौड़ैत छी, मुदा एना कहियो कि दौड़ैत चलल जा रहलहुँ हेँ जाहिसँ हम इनाम पाबी। ई साधु पॉलक हृदयके इच्छा रहनि। 26 पदक अहाँ देख कऽ एहि बातक सत्यापन कऽ रहल छी वा कऽ सकलहुँ हेँ। आब हमरा आजुक दिन एहिठाम विदा होइके आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहै छी, लिखैत रहू, बिसरायब नहि। यीशुक नेह सैद घड़ी हमरा सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।